नमस्ते प्रणाम सुस्वागतम अहाँ सब आदमीके स्वागत अछि अहाँके अपन मैथिली यूट्यूब चैनल मिथिला ग्लोरी पर। तऽ फेर अहाँ सब गोटेके आइ हम लऽ के निकलि गेल छी एकटा मिथिला ग्लोरीके एकटा नवका सफर पर, जतऽ प्राकृतिकके जे धन छै ओकर कुबेर लागल छै ओहि जगह पर। तऽ आउ हमरा सङ्गे सङ्गे अहूँ सब गोटे एहि जे प्राकृतिकके जे धन छै, प्राकृतिक पदार्थ छै, प्राकृतिक जगह छै, नेचुरिस्टिक प्लेस, ओकर दर्शन करै छी, ओकर लुत्फ उठाबै छी, ओकर मजा लै छी। तऽ चलू बनल रहू वीडियोमे, आगे अहाँ सबके आओर पूरा डिटेल्समे एहि जगहके वर्णन कऽ कऽ बताबै छी। नमस्कार प्रणाम सब आदमीके स्वागत अछि मिथिला ग्लोरीके एकटा नवका सफर, नवका एपिसोड, नवका व्लॉगमे। आइ हम आबि गेल छी वांद्री लेक, जेकि वसई विरारसँ अप्रोक्सीमेटली 30 किलोमीटर यऽ। आओर अगर बाइक केओ भी आदमी मुम्बईसँ आबैके लेल चाहै छी तऽ हुनका अप्रोक्सीमेटली 100 किलोमीटर पड़त। अगर अहाँके पासमे ओन व्हीकल यऽ तऽ अगर मुश्किलसँ अहाँके 1 से 2 घण्टा लगतै तऽ पहुँचैमे। आ नहि अगर बाई ट्रेन अहाँके आबैके लेल चाहै छी तऽ अहाँके विरार उतरऽ पड़त। लेकिन हम प्रीफर लाइक हम रिक्वेस्ट करब जिनका पासमे ओन व्हीकल यऽ सएह एतऽ आबू, तखने बढ़िआँ हेतै। Because अहाँ विरारमे उतरबै, विरारमे उतरलाके बाद अहाँके लाइक ऑटो मुश्किलसँ ओतऽसँ भेटत। आ ऑटो भेटबो करत तऽ फेर अहाँ लाइक ओकर चार्ज बहुत ज्यादा आयत। तऽ प्लीज जिनका पास ओन व्हीकल यऽ सएह आबी। और उसका वीडियो शुरू करैसँ पहिले अहाँ सबसँ एकटा रिक्वेस्ट है, जे कि भी आदमी चैनल पर नया छी चाहे जे पुरानो छी, अगर अहाँ चैनलके एखन तक सब्सक्राइब नहि केलियै तऽ प्लीज चैनलके जरूर जरूर सब्सक्राइब करू। Because ओहिसँ की हेतै, हमरा आओर हमरा बेसी एनर्जी भेटतै आओर अहाँके नया नया जगह, नया नया चीज, अपना भाषा, अपना मैथिली जे अपन लैंग्वेज यऽ ओहिमे अहाँके हम बतायब, जाहिसँ अहूँ सबके एकटा छै ने अपनापन महसूस हैत। आओर बहुत सारा लाइक हम हमर जे पिछला जते भी वीडियो यऽ, वीडियो देखलहुँ, लाइक जे हमर जे ऑडियंस छथिन, जे भी देखै छथिन वीडियो, ओहिमे सँ 50-60% एखनो एहन ऑडियंस छथिन जे वीडियो देखै छथिन लेकिन चैनलके एखन तक सब्सक्राइब नहि केलखिन हँ। जे भी हमर पुराना लाइक ऑडियंस छथिन आओर जे चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ हँ, चाहे जे भी नया आदमी छी, प्लीज एक बार अहाँ सबसँ रिक्वेस्ट अइ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, जाहिसँ की हेतै कि अहाँके हम आओर जे हमर जे नवका नवका वीडियो एतै ओहिके अहाँके नोटिफिकेशन भेटत आओर ओ वीडियो अहाँ मिस नहि करबै। तऽ चलू मिलै छी वीडियोमे आगे। एकर नाम छै बांद्री लेक। एहि लेकके बारेमे जतेक हम बतायब ततेक कम छै। जे केओ भी आदमी लाइक पूनामे रहल है, चाहे पूनामे लवासा जे छै, चाहे लोनावाला जे लोक जाइ छै, ओहिसँ बेस्ट प्लेस ई छै। आओर एक्चुअली एकर मेन एडवांटेज की छै बेस्ट है कि ई जे छै ने टोटली अनएक्सप्लोर छै। एतऽ बेसी लोक सब नहि आबै छथिन, एतऽ ने बेसी शोर शराबा छै, ने हो हल्ला किछु होइ छै। आओर देख सकै छियै एतऽ छै ने जे लोक शहरमे रहि रहि कऽ एतुक्का लाइक अपन नेचरके जे आवाज बिसरि गेल छै, केहन होइ छलै जेना अपने सब गाँवमे सुनै छलियै, ओ लाइक एतऽ आबिकऽ जे पंछी केना चहचहाइ छै, पानिके की आवाज छै, चाहे हवाके की आवाज चलै छै, ओसब लोक शहरमे आबिकऽ सबटा बिसरि गेल छै। बट एहि जगहपर अहाँ जे एबै तऽ अहाँके छै ने सबटा लागत कि नहि ओ चीज सब अहाँके फेरसँ रिकॉल हैत, अहाँके बचपन एतऽसँ अयलाके बाद फेरसँ अहाँके रिकॉल हैत एहिठाम। तऽ प्लीज अहाँ सबसँ रिक्वेस्ट छै जे केओ भी आदमी लाइक नेचर लवर छी, जे ट्रैकिंग करै छी, चाहे जिनका घुमनाइ पसन्द यऽ, प्लीज it's humble request जे फैमिलीके साथ बेस्ट टाइम स्पेंड करैके लेल चाहै छी, ई जे वांद्री लेक छै, प्लीज एहि लेक पर एक बेर, एक से एक बेर विजिट करू। देख सकै छियै तऽ सनसेट कते बढ़िआँ एतुक्को देखा रहलै हँ। चारू तरफ जे छै ने पानिए पानि छै। तऽ बस ई जे एखन जतऽ हम ठाढ़ छी ई कनिगोके आइलैंड जकाँ छै। बाँकी आब हमरा देख सकै छी, ओ कैमरा हम अहाँके घुमाके देखा दै छी। ओहि साइडसँ हम पूरा चारू तरफ पानि, पहाड़, नेचर बुझियौ ने एकटा पूरा प्राकृतिकके गोदमे ई जे छै ने ई लेक छै। ई एहन जगह छै जेना अहाँ एतऽ एबै तऽ अहाँके कखनो जाइके मोन नहि हैत। हम जेना एखन एलहुँ, हमरा लागै नहि यऽ कि हम एतऽसँ जा पायब। मोन होइए एकटा एतै बस खोपड़ी बना ली, एकटा सिरकी गिरा दी, अपना सब भाषामे जे कहल जाइ छै, आ एतै रही। जेना हम कहलहुँ एतऽ लोक सब पिकनिक सब मनबै लए आबै छथिन। अहाँ सब देख सकै छियै एतऽ कते सारा ओकर यानि कि सबूत छै। जेना अपने सब गाँवमे बनभोज करै छलियै जंगल सबमे जा जा कऽ, तेनाहिते एतऽ देखै छियै एनाहिते लोक सब एतऽ बनभोज केने छै, लकड़िये पर खाना सब बनेने छै, जकर किछु सबूत अहाँ सब देख सकै छियै एहिठाम। और ई जे गाछ छै, गाछ के हम नाम अहाँ सबसे जाने के लेल चाहे छी। हमरा तऽ एकर नाम बुझल ये कियाकि ई महादेव पर सेहो चढ़ायल जाय छै बहुते एकर पत्ता जे ये से। और जे नव विवाहित महिला सब जे होय छै, जे लाइक वधु सब होय छै, हुनका सबके जे मधुश्रावणी होय ये, मधुश्रावणी में एहि पत्ता के बेसी उपयोग कैल जाय छै। तऽ अहाँ सबसे रिक्वेस्ट या विनती ये कि अगर अहाँ सब एकर नाम जानै छी तऽ प्लीज कमेंट बॉक्स में बताउ। जे केओ आदमी लाइक अगर बेस्ट वीकेंड चाहै छी, चाहे लाइक अपन टाइम बढ़िआँ जगह पर स्पेंड करैके लेल चाहै छी, अपना जे अहाँके जे बिलोंगिंगनेस या जे जिनका साथ अहाँ एतऽ लाइक आबैके लेल चाहै छी, प्लीज हुनका सबसँ रिक्वेस्ट यऽ कि एक बेर अहाँ जे छै ने, अहाँ जे अगर आबैके लेल चाहै छी तऽ अहाँ मॉर्निंगके टाइममे आबू। भोरका टाइममे एबै तऽ अहाँ भरि दिन भोरसँ लऽ कऽ पूरा दिन अहाँ टाइम स्पेंड कऽ सकै छी, ओ बढ़िआँ रहत। अगर अहाँ शामके आबै छियै तऽ शामके अहाँके मुश्किलसँ 1 से 2 घण्टा भेटत टाइम स्पेंड करैके लेल, because ओहिके बाद शाम भऽ जाइ छै, फेर अहाँके लाइक एतऽसँ जाइके रहै छै। एहिके संगे अजुका वीडियो खतम भेल। अहाँ सबके वीडियो केहन लागल, प्लीज कमेंट बॉक्समे बताबू और इस वीडियो के बेसी से बेसी लाइक करू और चैनल पर नया छी तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब करू। तऽ चलू, मिलै छी मिथिला ग्लोरीके नवका वीडियोमे, नवका एपिसोडमे, नवका ब्लॉगमे। ताबे तक अपन सब आदमी ख्याल राखू। कोरोना केस बढ़ल है, प्लीज कोरोनाके ध्यान राखू और सेफ रहू, सुरक्षित रहू। Guess it's been a while since I fell in love. But after last time, don't wanna mess things up. You're so beautiful, and I can't deny. My heart is always with you, my head's always stuck in time. Love, let me go, 'cause I've been holding on for far too long. I've been fighting and keeping strong. Now you just gotta let me go. Time wash away every feeling that can cause me pain. All these memories I can't escape. Can you let them all wash away? Let it all wash away, 'cause I don't